देशके आर्थिक स्थिति तऽ कमजोर छलैहे, ऊपरसँ राजस्व संकलन सेहो कमजोर भेलाके कारण देशके आर्थिक स्थिति आओर कमजोर होइत गेलै। ओहिके बाद राजस्व वृद्धि करऽके सट्टामे नेपाल सरकार एकटा चोर रास्ता अपनौलकै। जनसेवाके लेल स्थापित कोष सब पर नेपाल सरकार वक्र दृष्टि बनेने छै जे जनसेवाके लेल स्थापित भेल कोष सबके संघीय संचित कोषमे रकम जमा कऽ कऽ ओ अपन ढुकुटीके कही भरऽके प्रयास कऽ रहल छै। ई नेपाल सरकारके एकटा गलत कदम छै, विभिन्न अर्थविद आ लेखाविद सबके कहब छनि। जेनाकि नेपाल सरकार या कही अखनके जे सरकार छै से किछुए दिन पहिने 5टा अध्यादेश जारी केलकै, जाहिमे से एकटा अध्यादेशके नाम छै आर्थिक कार्यविधि तथा वित्तीय उत्तरदायित्व अध्यादेश, जाहि अध्यादेशके दफा 3 में एकटा उपदफा 4 क के व्यवस्था राखल गेल छै, जाहि व्यवस्था अनुसार ई जे जनसेवा के लेल स्थापित कोष सब में जे संचित रकम सब रहतै, आवश्यकता पड़ल समय में कोनो समय में ओ खारिज कऽ कऽ अपना ढुकुटी में जमा कऽ सकैया। ई जनसेवा के लेल जे स्थापित कोष सब छै से केहन केहन कोष सब छै सेहो जानकारी करेनाइ हमरा लग उचित हैत। जे जेना विभिन्न वृद्धाश्रम सब संचालनमे छै, विभिन्न सरकारी को अस्पताल सबमे एहि किसिमके कोष छै, वैदेशिक रोजगारी कोष छै। एहि कोष सबमे मिला कऽ 1 खरब 45 अरबसँ ज्यादा रुपैआ छै संचित। तहिना राष्ट्र बैंक लग सेहो एहन कोष छै, जनसेवाके लेल स्थापित कोष, जाहिमे 5 खरबसँ ज्यादा संचित रकम छै। देशके आर्थिक स्थिति कमजोर भेल समयमे एहन कोष सब पर वक्र दृष्टि बनेनाइ गलत कदम छै, एक गोटे महालेखा परीक्षकके कहब छनि। तहिना एहने कदम रिजर्व बैंक ऑफ इंडिया सन 2018 में उठौने छलै, जाहिके बादमे तत्कालीन जे ओतऽ के गवर्नर रहथिन उर्जित पटेल एहि कदमसँ नाखुश भऽ कऽ राजीनामे दऽ देने रहथिन जे ई कदम जनताके हितमे नहि भऽ सकैए, किया तऽ ई आपत विपत पड़ल समयमे एहि कोषके रकमके प्रयोग कयल जाइ छै। जेना नेपालमे अखने किछु दिन पहिने भूकम्प आयल छलैए, जकर तऽ ओना धक्का महसूस नहि भेलै। किछु वर्ष पहिने जे जेबै 2072 सालमे तऽ बड़के भूकम्प आयल रहै, ओहि भूकम्पसँ बहुतोके क्षति भेल रहै। ओहन ओहन विपत्तिके समयमे एहि कोष सबके प्रयोग कयल जाइ छै। राजस्व किया कम भऽ गेलै से खोजऽके सट्टामे सरकार एहन जनसेवाके लेल स्थापित कोष सब पर कुदृष्टि बनेनाइ गलत कदम छै। तैं सरकार के ई अध्यादेश में राखल व्यवस्था के संशोधन करबाक चाही से कतेको गोटे के कहब छनि। ई अध्यादेश मार्फत जे सरकार जनसेवा के लेल स्थापित कोष सब पर जे कुदृष्टि बनौने छै ओ नहि बनेबाक चाही। राजस्व कमी होबऽ के उपाय कमी किया भेलै, राजस्व केना कऽ वृद्धि कयल जा सकैए, नेपाल सरकार के ढुकुटी जे ढुकुटी केना कऽ भरल जा सकै ताहिके वैकल्पिक उपाय सब खोजऽके सट्टामे ई उपाय खोजनाइ गलत कदम छै। किया तऽ एहि कोष सबसँ गंगालाल हृदय रोग केंद्र जेहन अस्पताल सब सेहो चलै छै। अहाँ सबके जानकारी करा दी जे गंगालाल हृदय रोग केंद्रमे बहुतो गोटेके उपचार सेवा प्राप्त होइ छै, जाहिसँ जे गरीब जनता छै हुनको सबके सेवा प्राप्त होइ छै। तहिना वृद्धाश्रममे सेहो एहि कोष सबसँ चलै छै। वृद्धाश्रम, वैदेशिक रोजगार कोष छै, जेना वैदेशिक रोजगारमे कोनो समस्या भेलै नेपाली नागरिकके तऽ हुनको सबके उद्धारके लेल एहि कोष सबसँ रकमके प्रयोग कयल जाइ छै। यदि ओहे कोष सब खाली भऽ जेतै तऽ ओहन आपद विपद समयमे कोन रकम प्रयोग करबै सेहो नेपाल सरकारके सोचनाइ जरूरी छै। तैँ जनसेवाके लेल स्थापित और कोष सब पर नेपाल सरकार जे चोर रास्तासँ अपना ढुकुटीमे जमा करऽके जे उपाय अपनौलकै ई अध्यादेशके मार्फतसँ से गलत कदम छै, विभिन्न अर्थविद सबके सेहो कहब छनि।